Zombie Apocalypse. नमस्कार, जय श्री कृष्ण। हम भुवनेश्वर कुमार शाह अपने सबके हार्दिक स्वागत करै छी हमर YouTube channel the creative mind production में। और ई नेप्से के शॉर्ट डेली अपडेट लए कऽ हम उपस्थित भेल छी। एहि बीचमे कनि व्यक्तिगत कार्य व्यस्तताके कारण हम रेगुलर रूपसँ यूट्यूबमे नहि जुड़ि रहल छी और अपडेट सब भी नहि कर पा रहल छी प्रॉपरली। सो हमर एनालिसिसके एकटा रेफरेंसके रूपमे मात्र लेबै और अपन एनालिसिसके आधार मानिके मात्रे बाइ सेल करबै, अपन स्ट्रेटजीके हिसाबसँ चलबै। एतेक कहैत हम आइके वीडियोमे अगाडि बढ़ै लए चाहै छी। आइके वीडियोमे एकदम शॉर्ट अपडेट करब, एगो आर एस I McD के स्ट्रेटजीके बारेमे गप करब, ओहिके बाद जाके मूविंग एवरेजके स्ट्रेटजी एकटा छै ओहिमे गप करब। नेप्सेके स्थिति देखबै अखन बहुत बढ़िआँ छै ने। वीकलीमे देखबै अहाँके तऽ ई वीकलीमे अहाँ देखबै तऽ एकर अहाँके कन्वर्जन लाइन छै, कन्वर्जन लाइनमे रेसिस्टेंस लेने छै ई वीकमे और एकर ट्वीजर बटन कन्फर्म करलकै ई अहाँके 25 से 40 के एरियामे। आब एकर नेक्स्ट सपोर्ट देखबै एकदम इम्पोर्टेंट, एकदम बढ़िआँ सपोर्ट, तऽ ई 26 से 30 के एरिया एकदम स्ट्रॉन्ग सपोर्ट छै। एहिसँ नीचा मार्केट सम्भव तऽ नहि आना चाही, ठीक छै। और एकर टारगेट देखबै तऽ आर फाइव ने, आर फाइव के लिए 32 से 50 ने एने भर जाना चाहिए। अगर आर थ्री क्रॉस करते तो आर फाइव के दिस जाना चाहिए एकर टारगेट। तो वीकली में एकदम मार्केट बुलिश छै, मंथली में भी मार्केट एकदम बुलिश छै, बढ़िया कैंडल अखन तक बना रहल छै। एकर टारगेट कम से कम 32 से 50 आर फाइव के राखल जा सकै छै। तऽ वीकली में स्थिति एना छै, एकर मिडिल बोलिंगर बैंड में सपोर्ट लेलकै, अपर बोलिंगर बैंड के दिस ट्रैवल कर रहल छै। और एहिके बाद देखबै डेली में, तऽ डेली में बहुत बढ़िया मार्केट डेली में भी बढ़िया छै। डेली में भी देखबै तऽ ई सपोर्ट के जे एरिया छै अहाँके मिडिल बोलिंगर बैंड अथी के एरिया देखबै 26 से 3 छै, लेकिन एकदम स्ट्रॉन्ग सपोर्ट एकर देखबै तऽ पिछला ई 26 से 40 से लए कऽ 26 से 30 के जे एरिया छै, ई एरिया एकदम स्ट्रॉन्ग सपोर्ट के रूप में एक्ट करतै। और मार्केट देखियौ ई कैंडल बनेलकै, हालांकि सेलिंग कैंडल हैत लगत ने, ई अहाँके ने बेरिश पिन बार है, सेलिंग कैंडल लगे छै, लेकिन अपर कैंडल में अपर बोलिंगर बैंड में कैंडल राइड कर रहल छै, तो डरबै वाला कोनो बात नहीं छै। हालांकि वॉल्यूम देखेलकै, लेकिन आर एस I में कोनो डाइवर्जेंस नहीं छै डेली में, से देखियौ। एम एफ I में भी कोनो डाइवर्जेंस नहीं छै, मनी फ्लो इंडेक्स लगातार ऊपर चलि रहल छै, मैकडी लाइन भी एकदम पॉजिटिव एरिया में चललै, 0 से ऊपर एलै, आब सिग्नल लाइन चललै, आब बेस लाइन भी ऊपर चललै तऽ आरो एंट्री करे पड़तै। सो डिमांड के लाइन एकदम ऊपर छै। और ई देखबै एडीएक्स के लाइन जे मार्केट के स्ट्रेंथ देखाब छै, ई भी ऊपर के दिस टर्न भए गेल छै, यानी कि देखियौ समय की छै, अपर डिमांड के लाइन ऊपर छै और डिमांड के लाइन ऊपर जा रहल छै, एडीएक्स के लाइन और डिमांड के लाइन ऊपर छै, एडीएक्स लाइन ऊपर जा रहल छै, मार्केट एकदम बुलिश छै। सो अखन मार्केट में उकताय वाला कोनो बात नहीं छै। और अगर स्ट्रॉन्ग सपोर्ट देखबै तऽ 26 से 50 के एरिया में इचिमोकू क्लाउड देखा रहल छै और लगभग इहे एरिया में अहाँके प्राइस एक्शन से भी ये एरिया में सपोर्ट देखा रहल छै। सो मार्केट डेली में भी एकदम पॉजिटिव छै। आवरली में देखबै अगर अहाँके मार्केट तऽ आवरली में एकदम इम्पोर्टेंट सपोर्ट ई छै। एहिसँ पहिले जे कहलियै हेड एंड शोल्डर बना के मार्केट रिटेस्ट करि गेलै, तऽ एकर टारगेट देखबै तऽ एकर टारगेट अहाँके सॉरी एकर टारगेट अहाँके देखबै तऽ ई एरिया 28 से 40 28 से 60 ई गैप के जे एरिया छै, इहे गैप के एरिया देखा रहल छै। और एहिमे जे अगिला दाबि कहने छलहुँ जे मार्केट मूव करि रहल छै ने, एना करिके ने, एना करिके लगभग 1 2 3 4 5 5 के भीतर की भए रहल छै अहाँके ए बी सी डी E बना रहल छै। तऽ अखन की भेल छै अहाँके एना करिके ए बी सी बनलै, आब डी तब ई एगो जाइके पोटेंशियल हम देख रहल छी। और ई जते कहिके पोटेंशियल की ला देख रहल छै तऽ आर एस I में देखियौ नया हायर हाई बनेलकै। अगर 3 5 जे अथी रहतै तऽ डाइवर्जेंस रहतै तऽ डरबै वाला बात, लेकिन डाइवर्जेंस नहि भेलै ओहे लए कऽ। अगर मार्केट आब की हेतै अहाँके आर एस I में मार्केट एक राउंड आरो ऊपर जेतै, आर एस I एना करिके नीचा आबिके एना करिके ऊपर जेतै, आर एस I अगर डाइवर्जेंस एना करिके बनेतै, ठीक, मार्केट में की हेतै अहाँके प्राइस एक्शन के हिसाब से मार्केट एरिया में आबिके सपोर्ट लए के एना करिके ऊपर जेतै, मार्केट हायर हाई। और आर एस I में की रहतै, आर एस I में अगर डाइवर्जेंस रहतै, आर एस I में डाइवर्जेंस और प्राइस एक्शन में हायर हाई, तऽ बुझियौ मार्केट की हेतै तऽ अहाँके अतऽसँ मार्केट करेक्शन लेतै। और करेक्शन के हिसाब से अतऽ देखबै तऽ ई फिफ्थ वेव एक्सटेंशन भए रहल छै, ओहिमे एकटा आरो प्रमाण की छै अहाँके, तऽ एकर अगर देखबै तऽ एहिमे देखियौ फिफ्थ वेव के हम अहाँके एक्सटेंशन के हिसाब से देखबै, अतऽ देखबै तऽ ई 1 2 3 4 5 जेकरा काउंट करलू ए बी सी डी E कहिके, ए बी सी डी E, तऽ एहिमे देखियौ की भेल छै। तऽ जनरली 1 के 0.5 से लए कऽ 0.618 तलिक रिट्रेसमेंट करै छै। एहिमे देखबै तऽ एकर ई 1 ए जे मानबै तऽ ए के 0.5 टैक के रिट्रेसमेंट करलकै और ओतऽसँ मार्केट ऊपर गेलै। मार्केट ऊपर गेलै तऽ अहाँके एहिमे देखबै एरियामे ई देखियौ 1.618 में ठैके गेलै, यानी कि ए बी गेलै तऽ एक्सटेंशन भए कऽ 1.618 में रिजेक्शन खेलकै। और एकर रिट्रेसमेंट देखबै तऽ एहि हिसाबसँ फोर्थ के रिट्रेसमेंट जनरली ई 0.38 के एरिया, यानी कि 27 से 28 या 27 से 30 के एरिया एकदम स्ट्रॉन्ग सपोर्ट के रूप में देखा रहल छै। यानी कि एहि एरिया तलिक मार्केट एनाइ स्वाभाविक छै। एहि एरिया तलिक लगभग मार्केट एनाइ 27 से 20 27 से 30 तलिक मार्केट हेतै तऽ एकदम स्वाभाविक रिट्रेसमेंट छै। अगर एकरा ब्रेकडाउन करके मार्केट, अगर मार्केट एकरा ब्रेकडाउन करके एना करके ऊपर जाके एना करके नीचा देतै तऽ सेलिंग करे पड़तै। अगर नहि तऽ एतऽ जे सेलिंग करलियै ओहि दिन 50% सेल कहलहुँ तऽ एहि एरियामे फेरसँ की करबै तऽ रिट्रेसमेंट ई ई एरियामे 27 से 30 27 से 20 25 में अगर 15 मिनट्सके टाइम फ्रेममे अगर एतऽ एंट्री के माहौल बनेतै तऽ एंट्री में फेर 50% एंट्री करबै और टारगेट ऊपरका रेंज लेबै। टारगेट इहे रेंज के लेके छै ई अहाँके 28 से 50 28 से 60 के, तऽ एहि हिसाबसँ चलल जा सकै छै। और 15 मिनट्स के में देखबै तऽ अहाँके एगो मूविंग एवरेज के स्ट्रेटेजी हम शेयर करै छी। देखियौ एहिसँ पहिले भी जे मार्केट ऊपर गेल छलै तऽ ई मूविंग एवरेज लगेबै कि 50 डे के M moving average 50, moving average 100, moving average 180, 100, 200, moving average 20, एकरा लगेबै तऽ एहिमे देखियौ जाबे तलिक कि 20-50 के 15 मिनट्स के टाइम फ्रेम में जाबे तलिक कि 20-50 के क्रॉस ओवर नहि हेतै ताबे तलिक सेल करैके कोनो जरूरत नहि छै। देखियौ ई की छै, इंट्राडे में करेक्शन करिते मार्केट ऊपर जाइते 20-50 के लगातार सपोर्ट बनेलकै। ओहिके बाद एक चोटी डीप करेक्शन ले 200 में सपोर्ट लेलकै, 2 से 180 में। ओहिके बाद फेरसँ देखियौ तऽ 20-50 से नीचा नहि आयल छै। एनाहिते मार्केट में जब करेक्शन एलै तऽ देखियौ 20-50 के लगातार बन के 20-50 करेक्शन करलकै तब डीप करेक्शन आयल छै। ओहिके बाद देखियौ फेर 20-50 20-50 20-50 के लाइन करेक्शन करलकै, क्रॉस करलकै तबे डीप करेक्शन एलै। ओनाहिते 20-50 20-50 एतऽ जे 50 के लाइन क्रॉस करलकै और 20-50 डे के एम ए के क्रॉस करलकै, देखियौ मार्केट ऊपर गेलै। तऽ अखन तो की भए रहल छै मार्केट देखियौ तऽ 20-50 के एम ए के लगातार सपोर्ट बना के जा रहल छै। जाबे तलिक मार्केट 15 मिनट्स के टाइम फ्रेम ई 50 डेज के क्रॉस ओवर करके एना करके नीचा नहि एतै ताबे तलिक ई 200 डेज में आबैके संभावना नहि छै। सो एकर सपोर्ट देखबै तऽ 27 से 20 इहोमे देखा रहल छै, इहोमे सपोर्ट इएह देखा रहल छै। एकर रिट्रेसमेंट लगेबै तऽ इहो रिट्रेसमेंट के 0.38 इहे एरिया में पड़ै छै। आ एकदम स्ट्रॉन्ग सपोर्ट। एहिसँ अगिला हायर हाई देखबै जे हायर हाई के ब्रेक करके मार्केट गेलै तऽ ई हायर हाई के रिटेस्ट करे ला आबि रहल छै, ओतऽ एतै। और एहिसँ अगिला दिन हम अपने के कहने छलहुँ 5 मिनट के टाइम फ्रेम में ई नेप्से में सबसँ बेसी रिपीटेड अहाँके पैटर्न छियै। ई जे पैटर्न छै ने, ई पैटर्न देखियौ ओहि दिन हम अहाँके कहलहुँ जे एतऽ एहि एरियामे छै सेल करैवला। ई एरियाके देखबै तऽ एकर रिट्रेसमेंट एहि हिसाबसँ एहि ठाम तलिक लगभग 27 से 30 के एरिया तलिक एना करके आना चाही मार्केट। आ बेसीसँ बेसी एतै मार्केट 27 से 20 के एरिया, यानी कि ई एरिया तलिक मार्केट रिट्रेसमेंट लए सकै छी पैटर्न के हिसाबसँ। ठीक, तऽ ई पैटर्न के हिसाबसँ चलू। आब मार्केटमे बहुत रंगके अफवाह छै और रवि के हटायल फलना करलकै चिलना करलकै, ई सब कतहु ध्यान नहि दियौ। ध्यान दियौ अपन टेक्निकल एनालिसिस पर, मार्केट की करि रहल छै। मार्केट गिरे से पहिले हम कहलहुँ जे एना करिके पैटर्न बनेलकै, यानी कि डीप करेक्शन हेतै। यानी कि इहोमे देखबै एहिसँ पहिलुका दाबि तऽ 1 our के टाइम फ्रेममे देखबै छी ई रिपीटेड केहन छै, ई पैटर्न कते चोटी रिपीटेड छै। इहोमे देखबै अहाँके, देखियौ तऽ इहोमे की करने छै, एकरा ब्रेकआउट करलकै एना करिके, तब एना करि की भेलै तऽ रिटेस्ट एलै। ठीक, देखियौ तऽ एना करिके ब्रेकआउट करलकै, इएह पैटर्न छै, तब डीप करेक्शन एल छै। एहिसँ पहिले एहन कईयो चोटी ई पैटर्न बना चुकल छै। जेना इहो एरियामे अहाँके देखबै तऽ इहो एरियामे देखियौ, इहो एरियामे ओहिना करने छै कि ई देखियौ एना करिके बनेलकै, एना करिके तब एतऽसँ डीप करेक्शन एल छै। ठीक छै, तऽ अखन ई 15 मिनट्स के टाइम फ्रेम एलै तऽ ओकर 5 मिनट्स के टाइम फ्रेम एलै तऽ ओकर प्रभावकारिता नहि छै। आवरली में अगर एतै, आवरली में एना करिके बनेतै मार्केट ने, एना करिके आवरली में बनेतै तब ओकर की हेतै, डीप करेक्शन आबैके सम्भावना। एना करिके अगर टाइम फ्रेम में बनेलकै तऽ एकर डीप करेक्शन आबैके सम्भावना रहतै। तऽ एकटा ई देलहुँ और एकटा आर स्ट्रेटेजी हम अपने के शेयर करै छी 15 मिनट्स के टाइम फ्रेम में। याद राखबै जे हम अपने कहलहुँ 15 मिनट्स के टाइम फ्रेम में जाबे तलिक 50-20 क्रॉस ओवर नहि हेतै, ई 20-50 के क्रॉस ओवर नहि करतै ताबे तलिक सेल करैके कोनो औपतावला बात नहि छै। 50 के क्रॉस करके नीचा एतै तब मात्रे। आओर ऊपर जाइत कला की करे पड़लै तऽ एकरा रेसिस्टेंस बनाबे पड़लै कि एहि एरियाके जे छै ई एरियाके रेसिस्टेंस बनाबे पड़लै, यानी कि 27 से 50 ऊपर नहि जाके मार्केट 50 से नीचा एतै, या कि तऽ ई एरियाके रेसिस्टेंस बनेतै 27 से 34 के। मार्केटके अगर डीप करेक्शन लैके छै तऽ एना करके एतै 50 के नीचा क्रॉस करके एहिमे करेक्शन एना करके एतै, या कि तऽ ई बोलिंगर बैंड में ठुके एना करके एतै, लेकिन 50 के नीचा मार्केट एतै, 20 एना करके क्रॉस करतै तबे जाके डीप करेक्शन एतै एहि एरियामे 26 से 30 40 के एरिया आबि सकै छै। नहि तऽ मार्केट की हेतै ई 50 पर सपोर्ट लए के एना करके फेरसँ मार्केट एकटा हायर हाई बनबै लए जेतै। और एकटा आरो स्ट्रेटेजी हम अपनेके शेयर कर दै छी, जेना की होइ छै मैकडी के डेलीमे देखियौ, डेलीमे मैकडी में की छै 15 मिनट्स के टाइम फ्रेममे देखियौ डाइवर्जेंस एलै एना करके, ठीक। ई डाइवर्जेंस अपन काम करि देलकै, ई डाइवर्जेंस जे छै 15 मिनट्स के एना करके जे डाइवर्जेंस बनलै तऽ एकर वैलिडिटी यानी कि 15 मिनट्स में एलै तऽ कुछ आवर्समे की होइ छै तऽ अहाँके करेक्शन हेतै। जेना आवरलीमे देखबै 15 मिनट्स के डाइवर्जेंस की करलकै तऽ आवरलीमे कुछ आवर्स करेक्शन लाबलकै। ओहिनाहिते अगर आवरलीमे डाइवर्जेंस देखबै, आवरलीके डाइवर्जेंस देखबै, जेना ई डाइवर्जेंस छै, एतऽ देखियौ ई डाइवर्जेंस छै जेना, ठीक, ई डाइवर्जेंस बनेने छै एना करके लगातार एना करके, तऽ ई आवरलीके डाइवर्जेंस की करै छै तऽ कुछ डेजमे जेना दिनमे की करलकै तऽ एना करके करेक्शन लाबै छै कि एना करके डेलीमे इम्पैक्ट करै छै। तऽ 15 मिनट्सके अगर डाइवर्जेंस छै तऽ आवरलीमे करेक्शन हेतै, आवरलीमे अगर करेक्शन छै तऽ डेलीमे भी लगभग करेक्शन हेतै। अगर डेलीमे करेक्शन छै, डेलीके अगर देखबै ई डेलीमे जे अगर डाइवर्जेंस देखबै तऽ आरएसआईओ के अहाँ लए सकै छियै, अथियोके लए सकै छियै, तऽ ओहो हिसाबसँ की हेतै डीप करेक्शन आबै छै कि। तऽ अगर डेलीमे एना करके डाइवर्जेंस बनतै तऽ की हेतै तऽ वीकलीमे एना करके करेक्शन हेतै, जेना नहि जेना डीपली हेतै तऽ वीकलीमे की हेतै तऽ करेक्शन हेतै, डेलीमे अगर डाइवर्जेंस हेतै तऽ मार्केटके इएह छै। तऽ अखन की छै अहाँके 1 आवरके टाइम फ्रेममे देखियौ, 1 आवरके टाइम फ्रेममे आरो एकटा हायर हाई की लए जेतै तऽ एकर आरएसआई की करलकै पहिलुका एकरा की करलकै ब्रेक करि देलकै, तऽ एहिसँ ऊपर गेलै तऽ आब एकटा आबिके की करे पड़तै लगभग एकर एकटा नीचा आबिके एना करके डाइवर्जेंस बनाके तब मार्केटमे करेक्शन आना चाही कहिके ई थ्योरी कहै छै। आब बाद बाकी अपन विचार। सो हमर मार्केट एनालिसिस आइके हम एते कहैत और सेलिंग एरियामे एकदम ध्यान देबै, जाबे तलिक 15 मिनट्समे 1 आवरमे कन्फर्मेशन नहि देतै ताबे तलिक नहि जेबै। R1 के सपोर्ट देखे पड़तै, R1 के सपोर्ट अगर लेलकै तऽ मार्केट लगभग ई R3 एकर टारगेट हेतै फर्स्ट टारगेट, और मार्केट एकदम मैक्सिमम मूव करतै तऽ R19 से 80 के एरिया तक भी 4 के एरिया R4 या R5 भी जा सकै छै, लेकिन R1 में सपोर्ट लेतै तऽ एकर टारगेट R3 हेतै, ई जे 28 से 46 28 से 50 के छै। तऽ एहि चीजके ध्यान राखैत अपन ट्रेडिंग वही हिसाबसँ करबै। मार्केटमे कहियो भी सेल करै छियै तऽ 50% सेल करू, आ नहि जानै छी इंट्राडे करैमे तऽ बिल्कुल सेल नहि करू, एकदम मार्केटके एकदम बन्द करिके राखू। मार्केट अगर 4035 से ऊपर जेतै तब जाके विचार करबै की करैके छै। सो एते कहैत आइके वीडियो हम एते अंत करै चाहब। अपन ट्रेडिंगके ध्यान राखबै, अपन स्टॉक्सके ध्यान राखबै, स्टॉक्स हिसाबसँ केना मूव भए रहल छै ओहि हिसाबसँ देखबै। सब स्टॉक्समे करेक्शन एतै एकेचुटी से नहि छै, कोनोमे करेक्शन आबि गेल हेतै, कोनोमे करेक्शन आबैवला हेतै, तऽ ओहि हिसाबसँ अपन स्टॉक्सके ध्यान राखिके की करैके छै तऽ ट्रेडिंग करैके छै। हस तऽ एहि वीडियोसँ विदा होइ छी। नमस्कार, जय श्री कृष्ण।